हेलो दोस्तों, देखिए आज मेरी मम्मी अंगना नीप रही है। मम्मी कुछ बोल। अरे हाँ दर्शक बंधु, आइ देख लियौ हम जे छै आइ गोबर से अपन आंगन नीप रहली हन। और गाँव घरमे जे छै ज़्यादातर हमरा सबके मिट्टीके आंगन होइ छै, तऽ मिट्टीके आंगनमे जे छै गोबरे से निपाइ छै। और देख लियौ कते सुन्दर लागि रहल हन। गोबर कहल जाइ छै कि अपन मिथिलाके गोबर शुद्ध होइ छै। कोइ भी पाबनि त्योहार आबै छै ताहिसँ पहिले जे छै आंगन घर पहिले गोबर से नीपू, पवित्र होइ छै गोबर। और देख लियौ अखन जे छै हम आंगन नीप रहली हन, घर पूरा नीप के एली हन और आंगन नीप रहली हन। तो जे जे हमर सिमरन ऑफिशियल पर नया है और नया चैनल हमर सिमरन ऑफिशियल खुलल हन, तो ओहि चैनल पर जे छै अहाँ सबके हर दिन हमर घर आंगन के ब्लॉग मिलत, आ साथ में हमर गाना भी सुने के मिलत। तो देख लियौ आइ जे छै हम आंगन नीप रहली हन। और सिमरन ऑफिशियल चैनल पर भी जाहि तरह बीना श्री ब्लॉग पर हमरा प्यार दुलार दै छी, आशीर्वाद दै छी और आगे से आगे बढ़ेली हन, वही तरह हमरा सिमरन ऑफिशियल के भी आगे से आगे बढ़ाओ। और अपने सबके सपोर्ट द्वारा ही हमर सिमरन ऑफिशियल भी आगे से आगे बढ़े। घरमे जे छै एहि तरह से जे छै आंगन घर निपाइ छै। और देख लियौ कते सुन्दर लागि रहल है। बस अपने सब ब्लॉग में बनल रहू। अखन जे छै पूरा निपल। दोस्तों तो आप लोग देखिए हमारे मम्मी को क्या कर रही है, आप देख सकते हैं, देख लीजिए। चलिए हम आपको दिखाते हैं, आइए। मम्मी क्या कर रही हो? मम्मी क्या कर रही हो? देख लियो दर्शक बंधु, जामुन हम बिछ रहली है। देखो कते बड़बर छै, देखियो लगे छै कोई तोड़ के गेले हैं। और अखन देखियो हम घर से निकलली हैं तो देखली जामुन, तो कहली चलू ये अच्छा जगह छै। और ये वैसे भी देखे थे कि बालू छै, बालू मर गेल छै। सिमरन बीच जल्दी जल्दी बहुते हो नहीं, देखिए देख कितने गिरल है। अच्छा अच्छा काला काला। तो देख लियो दर्शक बंधु, एक कटोरा जे छै हम बीछ रहली हैं। और ये सब के जे छै धो के अच्छा से ये देख लियो। अरे वाह, देखियो कते गिरल छै। आ ये से जामुन खाई में बहुत मजा आते। देख लियो भरि गेलै। सिमरन उम्हर सब में बीछ के लाउ, सब चप्पल नहीं रखबै। अरे वाह, आइ तऽ मन हमर खुश भऽ गेल। देखियो कते जामुन छै। लाउ सिमरन जल्दी जल्दी बिछो। ई देखियो लेकिन एतऽ एते गिरे छै जे बुझियौ कि जे भी आबै छथिन एतऽ शूटिंग उटिंग देखैके लिए। तऽ आर देख लियौ बगलमे चुनालाल जी भी ठाढ़ छथिन। झूलालाल जी हुनकर शूटिंग हो रहल है एतऽ, ई देख लियौ। और जामुन बिछ रहल है, एक कटोरा जामुन छै देखियौ। अरे वाह, भरि गेल बाटीमे। हाँ जामुन के पेड़ देखियौ कतऽ छै। जामुन के पेड़ देखा दियौ। जामुन के पेड़ देखियौ ऊपर छै जामुन, ई जामुन के पेड़ छै और ओहिमे से जामुन जे छै गिरे छै। ई देखियौ, अरे वाह, भरि गेल पूरा। और दूर में छै और पूरा जामुन एकदम गिरल छै। देख लियौ कटोरा से एक कटोरा भरि गेल है। ई देख लियौ एम्हर सब में भी गिरल छै। यानी कि हम ठीक से बिछली हन नहीं, नहीं तो देख लियौ कते कारी कारी छै जामुन। देख लियौ हमरा साथे साथे सिमरनो बिछै छथिन। सिमरन ई देखियौ, देखियौ कते जामुन छै। यानी कि मन जे छै ई देखियौ पेड़ तर, देखियौ देखियौ पेड़ तर कते छै। ई देखियौ देखियौ कारी कारी जामुन छै, एक कटोरा जामुन। अरे वाह, मन तऽ हमर खुश भऽ गेलन। देख लियौ तऽ देख लियौ दर्शक बंधु, एक कटोरा जामुन हम बेचली हन। और जामुन केकरा केकरा पसंद है, जामुन के बारे में कमेंट में लिखो कि जामुन केकरा पसंद है। और अखन जे छै अरे मन हमरा जाइके नहीं करे आई पेड़ तर से, कियाकि जब जब हम जाइ छी तऽ गिरे छै ढब ढब जामुन। और पता है ई तऽ अखन एते गिरल छै। और सवेरे सवेरे जे अगर सुबह में उठियो सुति कऽ कम से कम 2 किलो जामुन बीछ सकै छै। तो देख लियौ। तो बस अपने सब जे छै बनल रहू। और चलू एकरा जे छै धोइ छी और नमक के साथ खेबै। अपना सबके देखैके मिलत। चलू आब एकरा जे छै हम कल पर लऽ चलै छी और कल पर एकरा अच्छा से धो। सिमरन अहाँ बाल्टीनमे पानी चलाब। चलू तहन चलू दर्शक बंधु, अखन जे छै हम एकरा धोइ लए लऽ चलै छी कल पर। जे छै नीक से एकरा धोबै और एहिमे जे छै पहिले बढ़िआँ से धोबै। तऽ चलू कल पर चलै छी। तहन चलू एकरा जे छै कल पर जा रहलियै धोइके लिए। देख लियौ, हम प्लेट और बाल्टी लेके जा रहे हैं। तहन चलू आ देखियौ हमर जे छै आ कल कल मतलब कनि दूरमे छै, मतलब पूरा घरके जे छै साथे देखैत रहियै ने, और अक्सर एहि सबके ब्लॉग देखैत रहबै। देख लियौ साथमे भुस्सा रखल छै ओहिमे मालके, और एम्हर भी खजूर सबके गाछ छै। चलू आब हम कल पर आबि गेली हँ। तऽ देख लियौ अभी जे छै आबि गेली। आहा सिमरन चलाओ, लाओ प्लेट ला। एकरा जे छै नीक से बाल्टीमे राखि कऽ धो। चलो देख लियौ दर्शक बंधु, कते कारी कारी जामुन छै। ई जे छै बालू पर गिरल छल हन और ओहि चलते जे छै एकरा हम नीक से धो साफ छै। रुक जा, रुक जाओ सिमरन, रुक जाओ। ई देख लियौ, अरे वाह। एहिमे जे ज्यादा छै दूर से गिरल छै, ऊपर से जे चोट लग गेल छै, एकरा सबके हटा दै छी हम। ये देखिए सिमरन और चले जाओ। अरे वाह, देख लियौ एक छिपा हो गेलै। तऽ लागै छै हम सिमरन सब खा लेबै भरि पेट और बचि जेतै ने सिमरन? खाइमे बहुत टेस्टी लगे। आइ हमर भाग बढ़िआँ छल जे आइ हम ओहि गाछ लग गेली, नहि तऽ बुझियौ कि हाथ नहि लागे दै छै, एकटा मिलैत नहि रहै छै। लेकिन शुक्र छै कि आइ जे छै हमरा नसीबमे ई फल हमरा लिए रखल छलैए। देख लियौ, कहै छै दाने दाने पर खाने वाले का नाम है, तो आइ जे छै जामुन पर हमर नाम छलै लिखा, तैं चलते ने सिमरन। देखियौ नीक से और एकरा जे छै धोब हम, कियाकि बुद्धि पर और बालू छलै और बालू पर गिरल छल। अगर बालू जरा सा भी लागि जेतै तऽ एकरा कटकट भऽ जायत। ई देख लियौ, रुकू रुकू। ई देख लियौ, अच्छा से एकरा धोइके छै। आ देख लियौ, आब जे छै साफ से धोआ रहल है। ई देखियौ, देख लियौ सिमरन खाय के चलते जे छै अपन पहिले तैयारी कर। ई देख लियौ, रुकू सिमरन, रुकू। चलू आब जे छै धुआ गेलै हन। आब जे छै एकरा ई खराब वाला सबके हटा दै छै, ज्यादा जे सब गेल गेल हन। रुकू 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 सिमरन, अहाँ जे छै जाउ और नमक लऽ कऽ आयब जल्दी। चलू तहन देख लियौ दर्शक बंधु, पकड़ू तऽ सिमरन। चल तहन देख लियौ सिमरन नमक लऽ के आयल हन। आब जे छै एकरा हम नमक छिड़क और चलू चौकी पर बैस कऽ खाइ छी। साथमे देखियौ ढोराई जी के भी शूटिंग भऽ रहल है। तहन देख लियौ ढोराई जी के भी शूटिंग भऽ रहल हन और घरमे जे छै अखन हम जामुन खाइ लए जा रहल हन। आबऽ जाउ जाउ, जकरा सबके जामुन खाइके है हैया देखियौ ने, एक छिपा छलै, धो के लेलियन अच्छा से। तऽ देख लियौ ढोराई जी सबके भी शूट भऽ रहल। नमक मिलाई खेबै ने? तऽ देख लियौ नमक मिला रहली हन। साथमे ललिता जी भी एलखिन, ललिता जी के भी मुँहमे पानि आबि गेलै हन। रुक जाओ रुक जाओ, प्लेटमे दे नमक साइडमे, बहुते नमक छै। नमक करो हटा। एमरी सच्चो कहियो नहि खेलियै। हैया देखो ने, अखन गेलियै हन शूटिंग के जतऽ जाइ छलियै हँ तऽ गिरल छलनि, बिछलियै हन, हो गेलै हमर बड़कियो दियादनी। ढोराई जी के भी दऽ देबै। तऽ देख लियौ ललिता जी भी जामुन खेलखिन और आइ जे छै सब गोरा देख लियौ। आ ई सब जे छै आब हम जाइ छी बच्चा सबके साथ खाइ लए। तऽ अपने सब जे छै अगर नीक लागल वीडियो तऽ वीडियोके लाइक शेयर जरूर करो, कमेंटमे जरूर लिखो कि जामुन ककरा ककरा पसंद है।